लालपुर्जा पाबऽ पड़बाक कहैत सिराहा के मिर्चिया नगरपालिका के स्थानीयवासी सब आंदोलन जारी रखलक अछि। गत माघ आ फागुन में घर तोड़फोड़ भेला सँ पीड़ित बनल मिर्चिया नगरपालिका वार्ड नंबर 5 के स्थानीयवासी सब बृहस्पति दिन समेत नगरपालिका कार्यालय आगा धरना दैत प्रदर्शन कयलक अछि। मिर्चिया बाजार में रहल गांव ब्लॉक के किता नंबर 256 आ 60 के जमीन सब में 4-5 पुस्ता सँ रहैत आयल ओ सब अपना सबके मेयर श्रवण कुमार यादव बेघर बनौने आरोप लगबैत अछि। ओ सब तत्काल लाल पुर्जा वितरण करा क्षतिपूर्ति उपलब्ध कराबऽ मांग करैत आबि रहल अछि। 4 वर्ष आगू बाजार क्षेत्र के नाप जांच क क नापी कार्यालय नाप जांच केने रहितो नगरपालिका लाल पुर्जा वितरण में रोक लगौला के बाद स्थानीयवासी सब आक्रोशित बनल अछि। पीड़ित के समस्या समाधान प्रति नगर प्रमुख यादव जिज्ञासु नहि देखल गेल कहैत स्थानीय नेता तथा आंदोलन के अगुआ सब आरोप लगौलक अछि। के बाटा करऽ के लेल अनुरोध करै छी। अहाँ कतौ नहि के अनुरोध कऽ रहल छी। एहि लागि जाहि तरीकाके अहाँके व्यवहार भऽ रहल अइ ताहि तरीकासँ कखन नहि बुझाइ जे नगरपालिका नगरपालिका नगर प्रमुख बाटाके लागि अनुरोध कऽ रहल अइ। ताहि लागि कोनो भी चीज अधूरो भेलै, जोन भी अवस्थामे भेलै, नेपाल सरकारके कमी कमजोरीसँ भेलै चाहे मिर्चा नगरपालिकाके कमी कमजोरीसँ भेलै, ओहि चीजके जनताके व्यापारीके व्यवस्थित राखऽके लेल सचाबऽ पड़तै, राखऽ पड़तै, करबाबऽ पड़तै, सेहो हम जानकारी करबा। अति दुख दिएवाला काम भेल छै कि आँखिके आँसु पोसैके ठाउँ नहि छै, आँखिके आँसु पोसैला नहि सकै छियै। जते जते काम भेल छै अन्यायपूर्ण काम भेल छै। ई अन्यायपूर्ण कामके लेल सब नगरवासी तरफ एक तरफसँ एकदम स्तब्ध छै। और नगर मेयरके जे गुंडागर्दी शैलीसँ, गुंडाराज स्टाइलसँ गुंडा प्रयोग कऽ कऽ जे रातिमे जे अपन मिर्चावासीके जे उठेबास लगेलकै, बाजार व्यवस्थापनके नाप विस्थापन जे केलकै, से कतहु ने कतहु से काम अपराधपूर्ण कार्य छै। ई कार्य घोर वर्तना हमसब करै छियै। एकदम ठीक बात कहै। हम अखनी फेर पुनः नगर प्रमुख के कहै छियै, अहाँ स्टडी कयने छियै, कथी कयने छियै कि आसे पासे के जकरा लठैत लऽ के अबै छियै तऽ ककरो बहु बेटी के नौकरी देने छियै, ताहि दुआरे अहाँके लठैत भऽ के अबै। स्टडी कयने छियै कथी और दोसर कथी स्टडी कयने छियै? पोखरी के किता काट करेने छियै जे आसे पासे के नाम पर। ओ सब लाल पुर्जा नेपाबधरि आंदोलन जारी रखबाक समेत तर्क रखैत आबि रहल अछि।